माई इच्छा ते जाइ छी नानी गाँव देखबै दुर्गा पूजा मेला आल माई इच्छा ते जाइ छी नानी गाँव देखबै दुर्गा पूजा मेला हमर मामा लहै छै दिल्ली आ मामी लहै छै अकेला हमर मामा लहै छै दिल्ली हमर मामी लहै छै अकेला हुई हा हुई हा। साइड भऽ कऽ चल ना, हुई हा हुई हा करै छै। अते गाड़ी आबै के हुई हा करे तो बढ़िया जिका उ चक्का जिका हरदम चले हा की। उ चक्का जिका चले छियै। चुपचाप साइड भऽ कऽ चल। जाय देबऽ कते हमरा नहि दिखाई दे गाली की बात हाँ, करे। हाँ, और बीच रोड पे जाके हुई हा हुई हा करे छले। ये की ये रे? ए कहलिए की हमरा ए नानी गांव में मेला देखबै ला लो जेबी ना? हाँ रे, मेले दुआर तो लऽ के जाइ छी तोरा दुनू भाई बहिन के। ई केस बन्हल नहि भेलौ? गे माय, हम तऽ ठीक ने चल छी, मम्मी कोन दिक्कत छै कहै छी ना। तऽ केस बन्हल तऽ नहि होइत, कते गर्मी लगै है तोरा? गर्मी लगै हौ कि नहि? आब छोड़ ना, अपन नानी गाम जाइ छी तऽ कनिका स्टाइल से नहीं जाओ। ओ नानी गाम के स्टाइल से जाइ छै, इने के स्टाइल मारते मारते हमर नाक कान कटा दिहे, बुझले? हाँ। नहीं नहीं, हाँ तऽ सुनर ले प्यारी गे, माँ के हम एगो नाक बात कान नहि कहियौ? कटाबै वाला छी। की रे बेटा? हमरा 100 रुपया दिया तू। कथी करबी 100 रुपया के? मेला देखे ला नहीं जेबै। भाग। हाँ। 10 रुपया नाना सा, 10 रुपया नानी से, मामी से मांग लिहे। हाँ, हम दस तो रुपया दे तू। उ तो अलग मांगबे। हाँ। मामी से मांगबे 50 रुपया, 10 गो छोड़बे। आ कथी किनबी से तू मेला में? हम की गाली काली देबै मजकुन्ना वाला मजकुन्ना गाली। आ देखी हे, तू बड़ बदमाशी कर छै बेटा। मामी ले बदमाशी नहीं करे, मामी खिसिया जाइत रहे, बुझला नहीं? ए हाँ, तो मामी दुआरे। कितना खिसिया दे, हम माई अपन बात सुनना, नहीं मानबे। हमरो एकटा हमर हेयर मामी बैंड एक कान लगावला। ए कोई नहीं कान ए, ए, मामा गेले पहला आ आ आ आ आ आ आ आ अतबे आ आ करत रह। आ तू कथी कहले हेयर बैंड किने? मामी में आधा नहीं हो यार। तोरा चुरकिया छीला देबो हम आ तोरा मामी में आधा देखी। चल चुपचाप। माई जाते नानी गाँव जाइ छी। कल धल दाय के आ नाम भौजाय के आँ का के रखबै हम आइ तक कोइ खाइ ला। गेदा गेदा बनैली है खाना पीना एहि दुआरे कि जल्दी जल्दी खा लै छियै आ कनि मनि बचल छलै ओहो कहलियै खा के खतम कऽ दै छियै, खराब भऽ जेतै साँझमे तऽ खाना कोनो कामे के नहि रहतै। ताहि दुआरे कहलियै खा दे लेके पेट भरिए जेतै। बाप रे बाप, कते ढकरै छै दरवाजा पर से उठबै छै तऽ ढकरै छै से आवाज गेलै। बाप रे बाप, एहनो नहि देखलहुँ। जादे बोलत है कथी? कथी जादे नहि बोलू? खाय लगै छै? नहि। लाज नहि होइए कनियो? हमरा किया लाज रहत? हमरा किया के लाज रहत? किया रहत? खाली खाइए पर रहल भरि दिन। लाउ खाइ ले। रावण के तोड़ा जेतै हा करता है। खाना हम 11 बजे तक इंतजार करिए हिनकर, ई नहीं अलखिन तऽ हम खाना खा गेलियै। हम कहलियै कनि मनि खाना बचल है, साँझ तक खराबे हो जेतै, ताहि दुआरे कहलियै खा पी के खत्म कर जे। एक मारे भात खेले या खेले रहि जेबै, अपने खेबै सब्जी दालि। गलती हाँ। हिनकर छै, हमर गलती नहीं है। हमर कथी गलती छै? बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन। तऽ देख लेती ना। चुपचाप कहै छी खाय लए दै ले। खाना नहीं है। नहि देबै तऽ ई सब चीज हम फोड़ फाड़ि देब से कहि दै छी। काहे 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 करैत रहथिन ई सब? तऽ करबै ने क्या के? दाइ छियनि खाना खाय ला। बाप रे बाप, छट छट करले फिरै छै छट। का करबै ना हिनकरे कमाइ पर? तऽ बेटा ककरा चल कमाइ पर? बाहर खा के आ हमरा सोच के खैथिन ही आँय? अहाँ खेबै दोसर के सोचि के, खाली अपन पेट भरै छै, दोसर के कोनो नहि। नहि, हिनकरे कमाइ खाइ छै, हिनकर दोसर के कमाइ कमाइ खाइ खाइ छै। छै। जोड़ल छै तऽ हिनकर छै। अखन के जोड़ै सब के के दै जाइ? हमर से। हाँ हाँ, हमर से। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन। ई तऽ सब दिन एनाही कहै छै। एहन मोन नहि तऽ आबै देखलहुँ छै हन। पूरा एहन नहि देखलहुँ हन। पूरा हवा खाना ताना नहि है, खाना ताना खतम भऽ गेलै सबटा। कथी खतम भऽ गेलै से हम नहि मानब। खतम भऽ गेलै? मार भात भोरे पर खलखिन रह ना? खलखिन कि नहि खलखिन? मार भात से एके बेर दाई गे दाई, अब ई सब शोधे ला चले ले हमरा। एक तक परेशान छी बुढ़ौरा से, अब ई सब तीनों चले ले शोधे ला। गोर लगै छै नाना। नीचे रह बाबा। ए ए ए, ए, ना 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 ना, हम चलि एलियै। बनने के लिए खुश रहो, खुश रहो। गोर लग मामी के। मामी। खुश रहो, खुश रहो। मामी, मामी गुस्सा। की बात भौजी? कोनो बात की? ये की बात रह? ई बुढ़ौरा सब दिन खाना पीना ला घिना आबै है। तऽ घिनेबै ना। खाना पीना लग हम खेलियै मार भात आ ई अपने के दालि भात। मार भात खेलियै, हम इनका मना केने छलियै। चारि चारि बेर हम खाइ कहलियै, छलियै। नहि खाइ ला। अरे गोर लगै छी, गोर लगै छी। पपैया के की गोर लागै छी अहाँ? बाप रे बाप, अरे भरि दिन बाप रे खाइए पीछे। बाप, किया गलमायल सब दिन छियै? कैले तोरा घर में खाए ला ड्रामा होइत रहे? हम सब दिन के भौजी रहिया गेल। नाम हंसावे, नाम बुढ़ौरा नाम। तू हंसबै छै, पाँच पाँच बेर खा लेलही तू। खाइ छै। हम एक बेर 11 बजे खलियै, एक बेर 1 बजे खलियै, फेर 2 बजे खलियै, फेर अखन खलियै। भरि दिन खाइए। हम बनेबै तऽ हम खइबे करबै। अरे टोली में मामी अहाँ 4 बेर, 5 बेर, 6 बेर, 7 बेर जे खाइ से खाओ। देखो तऽ भरि छिला सब्जी तऽ राखल है, तऽ कह धक अपनो खाय बस, ससुरो के देबै। हमरा देतै, ई अपने खेतै खाली। खाली अनैन के दियै। खायब नहि हम। हिनका डर से अनैन नहि के। खैबै। हिनका डर से। देखबै ने केहनो लाज होइ छै, माँ तो अपने साड़ी लै छै। भौजी, ससुर लागत कोनो बाप नहीं लागत से हमरा के नहीं छै, माथा उघार के रहल छी। और एगो बात, जब घर में सब सामान है त कह धक हमर बाबू के देला अहाँ के की भेल है? ये की भेल है? आय नहीं दे सकै छी कह धक? कमाइल खटेल सब बुढ़वा के संपत्ति अर्जल आ से नहीं दे सकै छी अहाँ कह कऽ? अपने पेट पहाड़िया। भऽ गेल अहाँके बजल, अहाँके बजल भऽ गेल। कथी कहबै? अहाँके अपना अपना गाँव में जी नहि टिकैया जे पबनी केहन बाजै छै, जी नहि टिकै छै। बौआल छिछियाल घुरै छी। हमरो तऽ नैहरा से फोन आयल छलै। हम बजलियै। हम कहाँ चलि गेलियै छल छल कऽ के नैहरा? आँय, आ ई टेलवा टेलवी के जुआन बेटा के, जुआन बेटी के उठा के ले एलियै। तोरा की होइ छौ? आबै छी तऽ तोरा की होइ छौ? तोरा देह जरै छौ? हमरा की होइया? हमरा खाना बना के देबे पड़तै, हमरा कपड़ा धोइ के हम देबे अपने पड़तै, दै बला हमरा छियै। सेवा पानी नहि करे देबी तऽ हम पड़तै। अपने देबै, हम अपने देबै बना के। नहि देबी तऽ जो जा देती जो। हमरा एला से ने भौजी के बड़ दिक्कत भऽ गेलै। तोरा कोनो चीज के दिक्कत नहि नहीं हुआ। बाबू, छोड़ दो, जाइ छियै। हे, नहि नहि। चल बेटा रे। ई की बाजै छी? की भेलै? चल। नहि नहि नहि, राख ई ने। ठीक होत कि चलि जाउ से नीक सब रहत। ठीक छै। अपना अंगना घर में अपना पूजा पाठ कऽ के रहब, अपना मेला ठेला घुमब। फेर बाजैया कोबी। शौखे सिहनते से अइली कि जा रहल छी नैहर भैया भौजाई के साथे, बाप के साथे, सबके हमरा साथे कोनो मेला ठेला नाना से देखब। शौक सेहनता नहीं है। ना ना, और कतौ एहन लड़की नहीं रहे जे एहन के उठा के लऽ आएला तू। बहु नमकीन भाई के काज हम बुझाइ छलै एहन हेतै, केहन छै से। चल चुनालाल, चल लल छोरा। कते देबी? घर। है, घर कतऽ देबी? घर नहि जाइके छौ, रुक ने। देखै नै छौ? एकरा बजला से की हेतै? गे माय गे। ओते काल भऽ गेल, एकर पानि लऽ पुछलकै कि हँ दाय, पानि लऽ ली, पानि लिअ, पी लिअ पानि, थक देखै छियौ खाइ लए, देखै छियौ भुखायल मे। बाबू, छोड़ि दह ना। बुढ़बा जाए खाना ताना बचल है। कथी करै छियै? कहै छै दै ले, फेर भागल जाइए। तोरा होइ छौ की? कहै छै दै ले। कथी ला? तोरे लगे। खाना नहीं है। कथी नहि? खाना खत्म भऽ गेलै। तऽ राखै छी कतौ? हम घर में रखै छी, बिलैया खा जेतै हुआं पर खाना। कथी बिलैया खा जेतै? तऽ तोरा के दै ले। कहलियै ने एक बेर हाथ छोड़ हमरा दे। मारि तो नहि देरी लगतै। हाथ छोड़ देथिन। आ भैया, हमरा टकना छीनेला, टकना छीनबै छीनेला। ना। बाबू, छोड़ि दह न हौ। कथी बुझत? जहन छी आँय? सीधे मुँहे में खोचैड़ देबौ। हमरा बजनाइये ये निकलि मामी, अहाँ के ओना कर छी ना? तमीज नहीं जे कर छी। हां। भऽ गेलै, भऽ गेलै। हम संग हमरा संग, हमरा संग, हमरा संग छी। हमरा संग। एना कहूँ लोक के लगा। आ भैया, हमरा से रगड़ घास कर लै बुढ़ौरा, लकवा धराउ ना, भुसप्पा डसाउ ना। बेटी आवे त छल छल करे छै। चुप, चारे दिन के मेहमान हो बेटी, चुप रहो। चारे दिन के। चुप रहो। सब दिन राखे के ताकत। बाबू, तू चुप रह, चुप रह, तू नहीं बाज। बाप और रे कोई बाप। कोई बात नहीं, नहीं जेबे घरे, रहबे एते। चल बच्चा के तरफ से। सारा धुआ नहीं तान। चुप रहो अहाँ। गाय माल के देखने है बकरी के मुनु घूम फिर लिया, चल। आ नहीं, बकरी के मुनु, ए छोरा, बकरी के मुनु मुनु भेल है, देख लियो, चल ना। मुन मुन कनी काल में देख लेबै, हमरा प्याज दुकाया पाइ। नहीं जाबे ला बाबू, चल चल, आबै छी, चल तो दादी के। चल चल। भले चलि गेलै धोछी। हम तऽ चाहते छलियै कि सब निकले घर से, आब अकेला रहबै आ जेहो बचल खुचल भात है ना, सबटा खा पका देबै। अहँ बाबू, केहन भऽ गेल भौजी हौ? कहियो ने सोचने छलियै हम कि हमर भाय भौजाई एहन कसाई निकलत। आ से हमरा तऽ हमरा छोड़, हम तऽ चलि गेलियै अपन सासुर, 2 दिन ला, 4 दिन ला कहियो कहियो अबै छी। लेकिन तोरा कते करे ह आँय? कते कष्ट दैया से नहि कही अपने रंग बिरंग के खेते हमरा मार भात दऽ के बस भऽ गेल से बुझत ओहि लए जाइ छियै के देखबे करी सामने में कते रगड़ कऽ लेल जहिया से माय मरले तहिया से तोरा दुखे दुख दुखे दुख अपने रहै छलै तब एते सुख होइ छलै जहिया से चलि गेलै तहिया से आओर हमरा बहिनके कोनो टेंशन से हम जल्दी घर पर नहि जाइत रहली ताहि दुआरे हम कहैत रहै छी चलो हमरे घरे रहे तऽ नहि अपन बेटा पुतोह आब लग हमरा रह इएह सोचैए पड़तै दऽ देबै ककरो अपन सुख जिंदगी आते खायब फ्री भैया देने है अपने रहे है बाहर में पैसा कमा कमा के बहू के दै है ना तो बहू के बा फुराई है के छहर महर जे मन करे से करे है के दैया के दैया हमरा सबके सास ससुर नहीं है तोहर में सेवा तो पानी एकरा में बहुत फर्क छै अत नीक से सेवा पानी करै छै तऽ पूरा गांव के नाम लोक लै है कि हाँ होय के चाही ककरो तऽ चोरा पटी वाली के पुतोह होय के चाही आ से हमर भौजाई केहन भऽ तऽ हमरा गेल हमर तऽ के घिना दैया पूरा अथी अच्छा बाबू हो हाँ चलो जाइ छी घरे बुआ चुना घरे पह के ओकरा चल। छोरा के भूख तुख लागल तऽ कुछो खाय पिए ला देबै जा तुतनी गाय चल चल घरे चल हमरे भूख लागल हो कथी खाइ छी कदम हाँ मम्मी कदम खाइ चल घरे भात खाइ चल से भूखल छै से नहि छै कदम खाइ छी देखलो ने भौजी के एको बेर कुछो पूछलकै केकरो से कि हाँ दाइ कनी चाय पानि पी लिअ तोरा बाजार की बेरा हमर टीवी छुए के तोरा बाजार की बेरा हमर सामान छुए के आँय? बाप कनी की देख लेलू तऽ कथी बदल हमर बेटा के मार छियै के मार छियै हमर बेटा के किया मारै छियै की केला या पूछो की केलक हँ? की केला हमर बेटा नहीं गे मैं कनी गेलियै ने टीवी चलबै ला देखी चललियै तऽ हमरा गता उमैत के आपस से जमा लगा गट्टा मारि देलकै। टीवीओ को चलबै छै तबो मारै छै सुनलो हा कनी केना के टीवीओ चलबै छै तऽ। पुतहु बिहार तक तऽ तोरा रहै छौ केहन छी अहाँ कसाई कसाई निकाल। केहन कसाई भऽ गेलियै अपना बाप घर कुछो नहीं देखने छी कहियो की आँय हमरा घर में टीवी नहीं है यार एलईडी लागल है घर में देखै छियै तें से घर में देखै छियै एलईडी लागल है हमरा घर में आई फुकटिया टीवी देखल हमर बेटा गेला हम मारब एलईडी लागल तऽ हुए ने रहती रह कथी लाली नहीं रामे सबके शौक रहे है कि नानी गाँव जाओ पावन त्योहार में अपन नैहर हम जाओ लेकिन अहाँ आई जता देलिए कि ये हम नैहर नहीं कहियो आवे के चाही नहीं आवे के चाही अहाँके के कहलक आबै? मैं मरने भाई भौजाई हम पिके बोलाने देखबै गेल छलियै अहाँके कि आओ हमरा दिन क घटल यऽ नहीं भौजी हमरे से गलती भेल माफ करो माफ करवाए के बाद अहाँ के घरे कहियो नहीं हम आब आबै नहीं फसाय बन भाषण लेकिन हे, करेला हमर बाप के जे दुख देबै ना तो छोड़बो नहीं करब सेहो याद रखब हमर बाप के जे दुख तो देबै लऽ जाओ अपने साथे अपन बाप के। महिला लाजी घर हमर बाप के है ना जब सब चीज बेच पीट के चलते रही पूरा जमीन बेच बाबू मैं गे नहीं रहबै चल आब देख ले तू। नहीं रहबै नहीं रहबै जमीन बेच दे बाबू बेचे देबै। तू हमर बात सुनो हाय दोषी मौगी से नहीं नहीं लड़िया तू अपने घर में अपने से बनै है अपने से खैह आ कुछो कर तो हमरा तू फोन कर के कहियो ठीक छै दीदी। जाइ छियो हम बाबू जाइ छियो देख ले अपन लजल गोर ठीक छै लगै छियो निके जाने होए तऽ हम रोकले छी केकरो कते शौक से आयल छलै कि जाइ छी नैहर दुर्गा पूजा एहि बेर नैहरे में देखो लेकिन एहन भाई भौजा रहते ना तऽ कोई बेटी नैहर नहीं एते से कोई बेटी नहीं नैहर अब नहीं अबे अब तू कह दे ये नानी गाँव नहीं अभी ये नानी गाँव हाँ कहियो नहीं आवे के नानी गाँव भागबै से रहू ना ना हाँ बुआ गोर लगे छिया निके रह बुआ तोरा बेच कॉलेज बता तो अपना गाँव चले जा हमरा ठीक छै बुआ हाँ हमरा गाँव चले जा तू चल ना चल चल बेटा नहीं रह के नीके से रह बाबू तू नीके से रह ठीक छै हम निके बोलिया ये के ले जा ना ना एकरा से मुंह नहीं लगाबी हो नहीं लगाबी दूध से जनता नहीं आदत डाली केहन भऽ गेलै बुझाता हैं ठीक छै देख लेली सब्सक्राइबर बाबू अपने सब केहन है आइयो ये नहीं है भौजा होय के चाहे चंडाल ने बेटी जाटी नहीं हरावे चार दिन के खातिर आ वो हमें लगे जना के हमरा छाती पर बैठ गेल हम कथी लायल चलिए कि एकर घर घर सबटा लिखा लेबै आइ दूर आयल छल कि दुर्गा पूजा है कि जाइ छी अपन नैहर में बेटा बेटी के लऽ कऽ हम ओतै देखब लेकिन एहन भाई भौजा रहतै तऽ केना के रहबै हम नैहर में केना के रहबै ताहि दुआरे कहै छी बेटी जाटी अगर नहने तऽ अपन नैहर में आबे तऽ ओकरा सेवा सत्कार करू ख्याल रखू ओकर मानदान करू ई नहि कि दू दिन लाबै है अहाँ झरका के भगा दिए अगर नैहर से झरका देबै तऽ ओ कतऽ जेतै भटकि कऽ आँय कतऽ जेतै सासुरमे तऽ सब दिन रहबे करै है कहियो दुख सुख बाँटला नैहर अबै तैयो अहाँ एनाहिते करबै यौ एना कहियो नहि करब जे गलती हमर भौजाइके लेल से सब कहियो नहि करब।